तऽ हाथ उड़ि जायत। हाँ ये बंधु ओते बड़का अहाँके हाथ है जेना जड़ जड़े से पूरा एकदम अथी करू बढ़िया से। ए पत्थर है बड़ी बड़ी कोदारि के तऽ पूरा दाँत टूटि जेतै। हाँ जहन कोदारि के दाँत टूटले ने तहन अहीं के दाँत तोड़ि देब कहि दै छियै। बढ़िया से करू। कते काट कूट भऽ गेल कि जान गेली कहिया कहने छलै हटाबे ला आ अखन तक नहि हटेलै। धरती उल्टा दू ए बढ़िया से जड़ निकालू ओकर। आब तऽ निकले गेलै तऽ आब कते निकालबै? तऽ हटाउ दोसर करू अरे राख दू। हमर मुड़ी में राखू ना। हे यके नियर मारबै तऽ कोर सरका देबै। बेसी जान छी तऽ जान जकाँ रहू भाय नहि बनू कहि देलियै। तऽ कहलियै मुड़ी पर रखै लए। हाँ कहबै गु खालू तऽ गु खेबै। काम करू ना। कोना वाली की जान गेली केहन केहन अथी के भेज देलकै हमरा घर में। हटू हटू। देखी तऽ कते घास भूसा भऽ गेलै मर्दवा के कते दिन से कहै छियै हटा दू हटा दू तऽ हटाबऽ के नाम बज्जर गिरल है हाथ में। हम पहिले कहले छी 1 रुपया नहि छोड़ब। तऽ 1 रुपया कैला देब हम अहाँके? खाली 1 रुपया नहि छोड़बै तऽ। ए बेसी मखठी नहि मानू जते काम करे ला छै तते करू। काम कोई नहीं आइए ना पहले पैसा चाहिए। कते सुकुमार जन सब है की जान गेलियै तो खेतिया पथारी सैया तामुने कोदारी चाहे दिल्ली में ठेला चलाऊ सजना यो चलाऊ। कथी कर छी गाय? बैसल छी कथी हवा खाइ छी। हवा खाइ छै ओहि दुआरे एहन कपड़ा पहिनने छै गाय। लाजमी धोखा छै चाटि गेल। कथी ला? कथी ला? ई केकर कथी कट्टी पेन्हल है गाय? धिया पुता छै आब तो। तऽ कथी हम बुढ़िया? हैं, धिया पुता जे भऽ जेतौ बियाह दान भऽ जेतौ तऽ। अभी बियाह करे के थोड़े उमर भेल है हमर। ए बच्चा छै पुरिया में बंद कैला ने माता रहू पेट में रखने। कर लगतौ से। कहीं के। जो ये तो से जाली वाला लगा ले नीमन लगतौ। तू सी दे भाई पा। तऽ सी नहि देतै। नीक कपड़ा के बिगाड़ चाहे छ। पगली कही के एहने कपड़ा होइए ओढ़नी एकटा धऽ ले। जा ना तू अपन काम कर। जो आई अपने कोई जाय जो आँख मारि देतौ ना तब कह यही मातार के जे हमरा लोक टोलवैया खराब है आ छोरा सब खराब है। ई तऽ एकरे एहन एहन आदमी सबके नाम हंसबी छै तऽ ने बेच। हाथ चला ना जल्दी जल्दी। चलते छियै ने। केहन आदमी के भेज देलकै छोटे छोटे हाथ वाला आदमी के की जान गेलियै। है छोट हाथ नहि बुझू काम बहुते कर छियै। ई तो कल के तै दुआरे 1 घंटा से उ 4टा गाछ के निकालै छी खाली गाछी के। आहा गे दैया गे दैया हाय हाय रह के कर रे बाबा छाड़ा कहि के तो कथी बोलै छै रे? हैं तोन के बार हम खा देबो करोड़ देबो से कहि दै छियै। के ओकरा केला मार छियै? हैं? के कहल के भंटा के उखाड़ा लगाए? हम कहलियै। तोरा दिमाग नहीं है? हां आइ के दिमाग लगे चलै छी हम। गय हमर भांटा रोपल छलै ओकरा छाँटि दिथी तऽ फेर फड़तै। उखाड़ि के ऐसे कथी भेलो कथी भेलो ऐसे? ऐ फले फूले है है ने आ तक बाद कहाँ दूर फड़तै अपने। ये जब फड़ फूल गेलै तकरा उखाड़ि के फेंक दे। तऽ नहि। हां तऽ तोरो धिया पुता भऽ गेल तहु बूढ़ भऽ गेल फेंक दिया। ए यक्के यार मारबै ना। ये के यार कह के दिमाग में कथी है? ऐ करू करू। भंटा के हे एकोटा में भीड़ तऽ चरसा बिगाड़ अकेला देबो। नहि भीड़ तऽ ओकरा ढवा देने छियै। भीड़ तऽ नहि भीड़ देबी कनि कहि तऽ भीड़ ला। केला नहि हाथ भीड़तै? तऽ काटि लेबै ई दू एकरा खंडी मुँह का। कान से कहाँ दुनी भीड़ हैं? करू तऽ। जखन ओकरा कहि आय हो। देखता तोहर घर वाली हमरा कहल का ई उखाड़े ला तऽ हम उखाड़े छलियै तऽ तू हमरा कैला ढकला ला? तऽ तोरा दिमाग में भुस्सा छलौ बढ़ल। देखा तऽ छिला गेलै। तोरा तऽ खूने ने भऽ गेलै रे मरकी वाला मरि जैते ना। हमर तऽ दिमाग सनकल रे तऽ गाछी में टांग के पिटबा। हमरा? हाँ। तऽ चल ने 4 गोरा के कहै छै देखी तऽ एकरा जे जोड़ि जे छोकि दितै तब कते निमन फड़तै। हाँ, फड़तै। ये बड़ बड़ भंटा फड़तै, ये बड़ बड़। ये कहै छै देखने छ तऽ हाय नहि कृपिनी मक्खी चूस के बेटी छ तऽ मक्खी चूस जकाँ दिमाग हो। किसान छियै हम किसान एगो गाछ रोपै छियै 4 साल फड़बै छियै। किसान है कि हैं? भीसान है ई की जान गेलियै? किसान है घास नोचना में बज्जर गिरल है देह पर आ जान लगा लगा के अबैया। हमर नेहु नहि गंदा भऽ जेतै? हैं, बड़ नह तोहर गंदा है, ऐ, कर। मरबौ हैं, झगड़ा ओते केना कर सब मौगी जकाँ तू हुआ? देख ले छाड़ा। ई अपने 7 मौगी के 1 मौगी कथी कहै छियै? हम अपने परेशान छी। हाँ, तो परेशान नहीं छौ तोरा दिमागे नहीं काम करी। ई पगली 1 नंबर के पगली लबरी तो हमरा कपार में बथा के। कुछो कहबे न त हमरा फरक नहीं पड़तै कर। हैं? करू। कनि कह त रे, कनि कह त। केना नहि कह त, करतै? हे, कहि ऐ, दै करू छियौ, त, कहि दै छियौ, करू अखन त, के। करू त। कहै छै घर हमारा हुकुम तुम्हारा। हाँ त नहि, हैं? हाँ त नहि। रे बनबी। रे, अखन के हम कोदारि के पसार से मारबो दू टुकड़ा कपार भऽ जेतौ। ओकरा कुछो नहीं करू हम कह देलिए उ काम करे वाला हमर भंटा गाछ नाच होइया तो तो जाइ छै खेत में काम करऽ तोरा बुद्धि है ना एकरे बुद्धि लऽ के चलै छी एकरा हम छोपबै आ तब पानि पानि पटेबै फेर कनो देर लेतै फेर फाँस कहली ओना नहीं होए पूरा सुखा गेल है ए सुखा गेलै ऊपर से हवा लागलै देखी त देखी त ई सुखाइल है हमरा बुझाय तोरे हवा लग गेल तोरा ने हवा लगतौ कोन की बात तोरा कुल का? खानदान के हवा लगतौ लबर लबर करबे त लोल में लोल हाँ, लोल बोरी भ जतौ बानर खानदान जते बाबर फोका लटक बानर जेतौ खानदान भैया सब कथी कूदै कहै छै चार गोरा के बीच में तो हमरा कथी समझै छै कथी मुर्रा समझ- कुत्ता। मुर्रा झांझर कुत्ता है त तोहू तो कुतिया छै एक नंबर हाँ। एक नंबर के लीवर हाँ, चटिया छै हम कन समझै छी मालूम है कथी दू नंबर के पागल छ ककरा तोरा हमरा हाँ। ये टुनकी वाला रे यतनी टाटा टांग हुआ बुद्धि कते हो रे ये उठ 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 बजर छोड़ खसा ना। जाइ छी घर हम नहीं करबै जा ये। ढौआ लेबा नहीं करे के हमरा बंटू जान ये बंटू जान निकम्मा के आने या काम में देखता लुतरी यहाँ कहीं का बजर खस मारे एक साल से ई जंगल झाड़ लगेने छे ना कुछ फरे ना तोरे ना फूले चमकी पर- छुट्टे के खाली रखने छे देख ले बर्दाश्त करै छी आ टंकी पकड़ डाँटी वाली हम धौना तोड़ि देबा से कहि दै छी हमरा मारली। त मारबो नहि त मारबो नहि त छोड़बो त भाइ के हल्ला करना हल्ला करना कर भाइ के देखे देखे गे माय गे माय गे भाटा बा ले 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 खा। तोरा यही सज बाजार खसा जा टुनकी वाला तोरा हाथ में तोरा। बज्जर गिरो तोरा, ले, तोरा ले, मुँह में ले, बज्जर गिरो कंठा सारू भऽ जाओ तोरा ले, हैं ले, नोच दही नोच दही खइहे बाप के बुरी बाप के बुरी तरकारी खइहे बाप के बुरी तरकारी खइहे बाबा देखै छी देखै छी लुतरिया बा छुतरिया हाँ गे टुनकी बारी लबर सटका मुँह ने हैं कथी भेल देखी तऽ ये भंटा के जे छोपि दिते तऽ कते निमन रहितै सबटा के उखड़वा देलक जन लगा कऽ तऽ तू फेर नहि रोपि सकै छह फेन केना रोपबै पोसल पालल हम गाछ के रखने आइ हो, छलियै ई पोसल पालल छ तोहर ई सुखल गाछी सूखल नहि हेगा एतऽ से काटि देबै तहूँ बड़ लबर लबर करै छौ ओकरा पक्ष में उ दोसरा के नहि रोपैतै रोपैतै कि केला ने रोपेतै तऽ कला झगड़ा कर छौ कुत्ता बानर जी हमर बात नहि बुझैया ए, ई कहैया हमर बात घर बुझै। हाँ घर हमारा हुकुम तुम्हारा से त तोरे लगा हैं? लो है दांत हम तोड़ देब जन तोर तोरा माता दांत तोड़ तोर देब। नेगरी जाय माता खनी काटि तोर देब। नेगरी माता भंटा रखो तोर नेगरी माता आगे आगे तू केना गिर पड़ले अन्न खाइ हमरा हेतै, डार खाइ हेतै, तोर कोन ढंग के आदमी छह झगड़ा कर दुनू प्राणी हमरा जान मारे हबा तऽ ओकरो कही ना ओकरा कहू ना वो हमर बात नहीं माने वो हमर बात नहीं माने है देखो गाछ यहाँ आधे पर से काटती तो या होती है ना पूरा काहे उखाड़ देलिए हाँ ए जीव सुखल बेटी जीव टटल छलै हाँ। सुखल टटल छलै ओकरा ओने केना फड़तै ए भाई अब तो छोट छोट बात के लागे जे झगड़ा कर छे पूरा टोला में हल्ला कि दुनू घर वाला घर वाला झगड़ा नहीं है हाँ हेबे करे के एकरा के तोर कख आ पानी तू आ तू अपना हम तऽ चुप रह पर फूटा चुप है। तुनकी बा देखबे कर छी कत चुप छ अभी या छले या दिन से हम नहीं बचबो या अपने उपजा जे जमन हो से चरा ए हम लो, तोरा सब उड़ू के कोई देखी। चिकन लो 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 साफ रहे चौकी हवा कहीं का मांग मेहरा गैर लुटबा कहीं ए का भऽ गेली मुँह बियाहबा कहबे तऽ सही सही जवाब जा ना। आ मंग मेहरा कहबे तऽ मांग सीत के ए तोर बाप पूरा थूक घर दे। में अथी कर थूक तोरा दे। नाव के घर में होय देबे रे बाप कर हक रे बेटा रे रे तोर मुता के धिया पुता रे रे रमेश वाला रे रे टोनकी वाला रे रे कछबी पर दूध दूरा तो तोरा रे तोरे मुंह में ये पकड़िया बेमारी रे मुंह तोरे मुंह में पकड़िया रे बेमारी है है तो हट जा तो हट जा तो कते बुझ भाई तो कते बुझ रे या थूक दे तो हमरा रे तू त तू बियाह छोरा से बियाह करते हाँ। रे हमरा से कला बियाह कर ले तू हाँ। भट्टा गाछ से बियाह तोरे करते बाप तू रहल भट्टा खरकट तू भट्टा गाछ से बियाह जब करे खरकटल बियाह के लागे है तो हट ना मनी तो तो मनी हट ना तो कते बुझे छी मिरचाई गाछ से बियाह कर ले ए। मिरचाई गाछ से बियाह तो कर भंटा के माई को भंटा तोरा ले भंटा कर ये बार बार मर गया साहे भगवान हे दिन का दिना ना जना भंटा में पिलवा दै छ तोरा के मुंह में दह पिलवा ए भंटा ला पकड़ ई पकड़ा ना कहै छै पकड़ आब दुनू के एक एक के कपार फोड़ा दुनू मर जा झगड़ा खत्म जबा लबरी कहि के भाई कपार फोड़बे हमरे ढौआ लागत ओकर कपार फोड़ते तो ओकरा साई मरते आब बात समझ में आइला हमरे सेवा सुधार करऽ पड़तै कोन ढंग का याद में दिमाग नहीं हुआ है तू कोन ढंग के आदमी से झगड़ा नहीं करबा त नहीं होता आँय? जे मन से बात के लागे झगड़ा सही बात कह एकटा भंटा तरुआ के लागी मरबे आदमी कहते भंटा तरुआ तोरी के हम सब छलिए प्रेम करै छलिए चल ई चल प्रेम करै छ चल। गे तू कथी लबड़ साहेब सब के झगड़ा पंच भेल लबड़ा। हमरा नहीं है के पंच भेल लबड़ा। भग जाओ भैया सा हरे सा जो दोसर के झगड़ा में यबे बीच में पेनी कसेला। धोछिया ही तुनकी वाली कहीं के चल गे चल दुनू गोरा चल। हे आई बाजार से भंटा लाइब ला। वो तो ठीक है, एक किलो गोलका वाला लेबो चटनी। नहीं नहीं, लंबा वाला। अच्छा ठीक है। वो तेल गोल के वाला लेना। गोलका के तरुआ करिया, नमका के चटनी। ई दू एक दू दू टा लम के ला। हाँ तो ठीक है नहीं चल। गोल के ला छोड़ दो।